वीडियो बनाबऽ जा रहल छी। जेना केश झड़ि झड़िके झड़नीमे वा कंघीमे बहुते बहुते अबैत रहै छै कि हम अहाँ जे झाड़ैत रहै छी केश तऽ बहुते बहुते अबैत रहै छी, तऽ हम अहाँ परेशान रहै छी कि केनाके केकर उपाय बताउ करू। झाड़ै छी तऽ एते एते झड़त एके बाजी केश, जेना एनाके छुबै केश तऽ सोझे झड़िके आयत, हाथेमे सौँसे सौँसे केश आबऽ लागत। ओहिके लेल हम आइ एगो से उपाय बता दै छी। पूरे वीडियो देखब, ई पूरे वीडियो देखलाके बाद से एकर समझमे चल आयत ई वीडियोके। जेनाकि हमरा अहाँके घरमे अथी होइ छै, उसना चाउर होइ छै वा अरबा चाउर रहै छै, उसना भाइ अरबा चाउर किछो भी चावल तऽ रहै छै, तर घरके चावल तऽ रहै छै, बाजारके कीनल चावल फेरो नहि। घरके जेना उसना भी होतै तऽ ठीके रहतै, अरबा भी रहतै तऽ ठीके रहतै। ओहि चावलके की करब कि ओहि चाउरके से आधा गिलास से लऽ लेब आ ओकरा पानिमे आइ साँझेमे धऽ देब। आइ साँझमे धऽ देब तऽ 24 घण्टा ओकरा से भीजै लए धऽ देब। भरिके आधा कप चाय, आधा कप ओ चाउर आ भरिके पानि, आधा कप बुझू अथी पानि रहत। पहिने शुरूमे ओकरा कथी करब कि ओकरा से एक पानिसँ ओकरा धो देब, हल्का मजिके धो देब तऽ ओकर मैल की होतै से चलि जेतै। गैला कि गाँव घरके चावल हल्का मैले रहै छै, मलछा रहै छै, ओहिके लेल ओकरा मजि देबै ने तऽ ओ पहिनका से गर्दा सब रहतै से चलि जेतै। तकर बाद ओकरा 24 घण्टा ठाकिके ओकरा से राखब, पानिमे राखब। जब ओ पानि आयत ने तऽ बिहान भेलै ओकरा की करब, जड़िमे केश हल्का ओकर गन्धी गन्ध भी आयत। 24 घण्टा कोनो चावलके रखबै तऽ हल्का दही जकाँ गन्ध आयत, स्मेल भी आयत। ओकर स्मेल से नहि हतराइके होइ छै, ओ स्मेल हल्का रहबे करै छै। ओहिसँ की करब अहाँ, ओ हल्का स्मेल एतै, ओकर पानि लऽ के ओहि पानिके अहाँ से केशके जरा जरामे लगा लेब। लगेलाके बाद 3-4 घण्टा ओकरा राखब, अथी सुखायब। सूखि जायत ने तऽ ओकरा साबुन वा शैम्पूल नहि यूज करब, ओनाहिते से धो लेब। धोलाके बाद ओ की कर अपने एना हफ्तामे 2 वा 3 बार। ओ चाउर की होइ छै, चाउरके फेकब नहि, ओहि चाउरके जेना भात बनै हइ तऽ भातमे राखि देबै वा खिचड़ी बनाके खा लेब, किछो भी करि सकै छी। चाउर अहाँके फेकाइत नहि घर। ओ हफ्तामे 2 वा 3 बार कऽ के देखियौ से ठीके हो जायत। ओना कऽ के आ तब देखियौ, कमतीमे 2-3 महीना करियौ तब ओकर परिणाम कहबै कि हँ हमरा से ठीक ई लगैए। एहिमे कथी पैसो नहि खर्च होइत आ किछो खर्चो नहि, हल्का मेहनत कऽ के एक बार जे देखू तऽ घरमे जरूर सभे आदमी। ल नमस्कार।